नमस्कार। टुडे समाचार में अपने संपूर्ण गोटे के स्वागत है। हम अंजलि। समाचार शुरू करी धनुषा में अपने ससुर की हत्या के बाद फरार रहल प्रतिवादी पकड़ायल प्रसंग से चक्कू प्रहार क हत्या क फरार रहल प्रतिवादी के नेपाल प्रहरी पकड़ क सार्वजनिक कयलक अछि। धनुषा के जनकपुरधाम उप महानगरपालिका वडा नंबर 15 रहबला 65 वर्षक वासुदेव प्रसाद शाह के हुनके दमाद 55 वर्ष के बेचन महासेठ हत्या केने आरोप में प्रहरी पकड़ क सार्वजनिक केने अछि। प्रतिवाद बेचन महासेठ जनकपुरधाम उप महानगरपालिका वडा नंबर 21 में रहैत आयल छल। पारिवारिक झगड़ा के कारण हत्या केने अनुसंधान से खुलल प्रहरी बतौलक अछि। महासेठ अपने ससुर वासुदेव ऊपर चक्कू प्रहार क भागल छल। महासेठ के जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल टोली जनक नंदनी गाउँपालिका स्थित खजुरी रेलवे स्टेशन से पकड़ल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रहरी उपरीक्षक नरहरि रेग्मी जानकारी देलनि। असार 18 गते, यही महीना को 18 गते 9:30 बजे को समय में जनकपुर उप महानगरपालिका वडा नंबर 15 में एउटा जघन्य घटना घट्छ, जहाँ 65 वर्षीय वासुदेव प्रसाद शाहलाई उहाँकै ज्वाइँ नाता गर्ने 55 वर्षीय बेचन महासेठ सन्तोष निहत्तर बेचन महासेठले निर्मम तरिकाले चक्कु प्रहार हुन्छ र उहाँको फेटल इन्जुरी यो चक्कुबाटै हुन्छ। 4 पटक चाहिँ प्रहार भएको हुन्छ र इमिडिएटली घाइतेलाई जनकपुर प्रादेशिक हस्पिटलमा पुर्याइन्छ। हस्पिटल पुर्याउँदा पुर्याउँदै हस्पिटलमा डक्टरले चिकित्सकले चाहिँ मृत घोषणा गर्नुहुन्छ। अब घटना साथ घटनामा संलग्न व्यक्तिको खोजीमा जिल्ला प्रहरी कार्यालयबाट टोली एउटा खट्छ। एक फोटा खट्दाखेरि खोज्दै जाने क्रममा मिति 2082 असार महिना 24 गते साँझ फेरि पनि जनकनन्दनी गाउँपालिका खजुरी स्थित रेलवे स्टेसनबाट निजलाई पक्राउ गर्न सफल हुन्छ। र यो घटनामा के देखिन्छ भन्दा यो घटनाको प्रकृति अलिकति फरक छ। एउटा म्याच्योर्ड, एउटा वृद्ध ज्येष्ठ नागरिक प्रति एउटा म्याच्योर्ड उहाँकै आफ्नै ज्वाइँले, सहोदर ज्वाइँले यसरी मर्ने हिसाबले चक्कु प्रहार गरेर हत्या हुन्छ। प्रहरीका अनुसार महासेठ बितल असार 18 गते पारिवारिक विवादक कारण रिसीवी में अपने ससुर के पेट में चक्कू प्रहार क हत्या केने छल। प्रहरी अनुसंधानक क्रम में घटनास्थल में प्रयोग कयल गेल स्टील के चक्कू आ अभियुक्त प्रयोग केने मध्य प्रदेश 02 0 07 प 99 32 नंबर के होंडा स्कूटर बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। धनुषा के जनकपुरधाम उप महानगरपालिका 3 स्थित धनुष सागर पोखर में डूबल एक युवक के बुध दिन रात करीब 1 बजे सशस्त्र प्रहरी सकुशल उद्धार केने अछि। वह उप महानगरपालिका 25 लोहना रहैत आयल 20 वर्षक गणेश मंडल रात 12:45 बजे वह पोखर में कूदल छल। हुनक मानसिक संतुलन ठीक नहीं भेल बताओल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल सुरक्षा बेस जनकपुर से सशस्त्र प्रहरी निरीक्षक बाबू काजी कटवाल के कमांड में खटल विपद व्यवस्थापन तालीम प्राप्त सुरक्षा फौज हुनका सकुशल उद्धार केने सशस्त्र प्रहरी जनौलक अछि। जनकपुरधाम स्थित ऐतिहासिक बाबा कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर में होबयवला सावन पूजनोत्सव मेला के कार्यक्रम तालिका सार्वजनिक कयल गेल अछि। बुधदिन कपिलेश्वर नाथ युवा कमिटी द्वारा पत्रकार सम्मेलन मार्फत एहि सावन महीना में मेला के कार्यक्रम तालिका बारे में जानकारी करौलक अछि। तालिका अनुसार असार 28 गते शनि दिन भिनसर 7 बजे भव्य कलश यात्रा निकालबाक कार्यक्रम रहल अछि। तहिना श्रावण मेला असार 30 गते सोम दिन से शुरू हेबाक जनाओल गेल अछि। तिथि के देख क भव्य कलश यात्रा 2082 साल 3 महीना 28 गते शनिवार भोरक 7 बजे से रखले छी, ताकि बासियम में के हिली बेटी दीदी बहन सब कलश में सवादी है। तेनाहिते श्रावण मेला एवं पूजनोत्सव के शुभारंभ तिथि के अनुसार असार 30 गते से सोम दिन से सोमवारी मेला शुभारंभ हेतै। एहि क्रम में महादेव जी के भोर के आरती प्रत्येक दिन भोर के 5:30 बजे है और भव्य सिंगार भोरे के 5 बजे होते। संध्या सिंगार 6:30 बजे हम सब प्रत्येक दिन करें और भव्य महाआरती जे करें से संध्या 7 बजे हम सब करें। और प्रत्येक दिन ये कमेटी महाप्रसाद की व्यवस्था करने है। सोम दिन प्रत्येक सोम के दिन में 8:15 में महाप्रसाद की व्यवस्था सेहो कयल गेल। इतबेल कार्यक्रम तालिका और श्रावण मेला के सफल पारक कमेटी विभिन्न समिति सब के आयोजना केने छी। औरो साल के अनुभव सब बटोली कई बेर महिला स्वयंसेविका पुरुष स्वयंसेविका तरह पर चला महिला स्वयंसेविका के हम सब व्यवस्था केले छी। भीतर में चाप के पनी बेसी बढ़ोतरी देखलिए पिछला साल। कमेटी के अध्यक्ष मनोज कुमार शाह के अनुसार मेला शुरू भेला बाद प्रत्येक दिन भिनसर 5 बजे भव्य श्रृंगार हैत त प्रत्येक दिन भिनसर 5:30 बजे महादेव आरती कयल जायत। तहिना भव्य श्रृंगार प्रत्येक दिन बेरिया 6:30 बजे सेहो हैत त आरती प्रत्येक दिन बेरिया 7 बजे हैत। साथे महाप्रसाद प्रत्येक सोम दिन राति 8:15 बजे हेबाक कमेटी के अध्यक्ष शाह जानकारी देलनि। नेपाल से मधेश अलग करबाक धमकी देने जनता समाजवादी पार्टी मधेश प्रदेश अध्यक्ष पूर्व प्रदेश सभा सदस्य अशोक यादव के माओवादी केंद्र सहित 6टा दल बचाव में उतरल अछि। माओवादी नेकपा एस सहित के 6टा दल आइ संयुक्त विज्ञप्ति जारी करैत नेपाल से मधेश अलग करबाक धमकी देने यादव के बचाव में उतरल अछि। यादव के अभिव्यक्ति प्रति प्रहरी प्रशासन द्वारा कयल गेल दुर्व्यवहार प्रति गंभीर ध्यान आकर्षण भेल जनौलक अछि। 15 गते बृहस्पति दिन पूर्वाधार विकास कार्यालय में राति में प्रहरी परिचालन क कार्यालय प्रमुख मेन गेट में ताला लगा क कार्यालय संचालन क रहल देख क सेवाग्राही त्रसित भेल जानकारी यादव पौला बाद एहि के बारे में जानकारी लेबऽ जिला प्रहरी प्रमुख योगेंद्र कुमार खड़का संग फोन मार्फत बूझ खोजला पर मधेसी भेला सँ हेपने आ विभेदकारी शैली में बात केने हुनका सबक आरोप रहल अछि। यादव ऊपर लागल आरोप फिर्ता लऽ कऽ झूठा मुद्दा खारिज कऽ कऽ जिला प्रहरी प्रमुख खड़का के कार्यवाही के दायरा में लाबऽ मांग कयल गेल अछि। यदि एहन विभेदकारी सोच नहीं सचियाओ तऽ अपना सब तफसील के पार्टी सब कड़ा सँ कड़ा संघर्ष करब बाध्य हेबाक चेतावनी प्रेस विज्ञप्ति मार्फत संबंधित निकाय में जानकारी कराओल गेल अछि। रसुवा के गोसाईकुंड गाउँपालिका वडा नंबर 2 स्थित रसुआ गढ़ी में आयल बाढ़ के कारण जान गुमौने सबके शव आ मानव अंक काठमांडू ल जाओल गेल अछि। सब पोस्टमार्टम कर त्रिवी शिक्षण अस्पताल में पठाओल गेल बागमती प्रदेशक डीआईजी अरुण पौडेल बतौलनि। प्रहरी प्रधान कार्यालय के अनुसार नेपाल चीन सीमा के लेंडे नदी होइत भोटेकोशी में आयल बाढ़ में बहा कऽ 9 गोटे के मृत्यु भेल अछि, जहि में सँ 1 गोटे के मात्रे शनाखत होब सकल अछि। उद्धार में खटल प्रहरी के असई लाल बहादुर श्रेष्ठ के मात्रे शनाखत भेल अछि। हुनक शव चितवन के भरतपुर नगरपालिका 29 स्थित 15 किलो में भेटल छल। और गोटे के शनाखत होब नहीं सकल आ किछ गोटे के हाथ आ पैर मात्रे भेटल डीआईजी पौडेल बतौलनि। खोज तथा उद्धारक लेल डीआईजी पौडेल आ राजमार्ग सुरक्षा तथा ट्राफिक व्यवस्थापन कार्यालय रामनगर चितवन के एसपी नरेश सुवेदी खटल अछि। बाढ़ के कारण एखनो 19 गोटे संपर्क विहीन रहल अछि। झापा के भद्रपुर नगरपालिका 7 में प्रहरी गोली चला कऽ 2 गोटे नशीला पदार्थ कारोबारी के पकड़लक अछि। जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता खगेंद्र बहादुर खड़का के अनुसार विशेष सूचना के आधार में खटल जिला प्रहरी कार्यालय आ लागू औषध नियंत्रण ब्यूरो के संयुक्त टोली हुनका सबके जांच कर खोजला पर प्रतिकार कैला बाद 6 राउंड गोली प्रहार क कऽ नियंत्रण में लेल गेल अछि। गोली लागि कऽ घायल भेल एक गोटे के स्थानीय स्वास्थ्य संस्था में इलाजक बाद हिरासत में राखल गेल अछि। पकड़ायल में से भारत बिहार राज्य के किसानगंज जिला रहबला 35 वर्ष के मनीश्वर आलम आ झापा कचन कबल गाउँपालिका 5 के 55 वर्षक नसरुद्दीन मियाँ रहल अछि। हुनका सबक साग सँ 205 ग्राम 80 मिलिग्राम ब्राउन सुगर बरामद कयल गेल प्रहरी कार्यालय जनौलक अछि। घटना संबंध में और अनुसंधान भ रहल जानकारी प्राप्त भेल अछि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी रासपा आ राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी राप्रपा बुध दिनक प्रतिनिधि सभाक बैसार बहिष्कार केने अछि। भिजिट भिसा प्रकरण के छानबीन के लेल संसदीय विशेष छानबीन आ उच्च स्तरीय न्यायिक छानबीन नहि कयल गेल कहैत दुनू दल द्वारा बैसार बहिष्कार कयल गेल अछि। सभामुख देवराज घिमिरे सभा शुरू भेल जानकारी करौला बाद राप्रपा आ रासपा के सांसद सब उठि कऽ विरोध कयने छल। तकरा बाद रासपा सांसद सोबिता गौतम भिजिट भिसा प्रकरण में अपना सबक मांग अनुरूप छानबीन कर समिति नहि बनाओल गेला सँ आइ के बैसार सेहो बहिष्कार कयलनि। तहिना राप्रपा के सांसद अनिसा नेपाली सेहो भिजिट भिसा प्रकरण में अपना सब उठबैत आयल मांग बमोजिम समिति गठन नहि भेला सँ आइ के बैसार बहिष्कार कयलनि। दुनू दल के सांसद सब सदन के जानकारी करौला बाद सांसद बैसार कक्ष सँ बाहर चलि गेल छल। सरकार आ आंदोलनरत नेपाल चिकित्सक संघ बीच सहमति जुटल अछि। आंदोलनरत चिकित्सक आ सरकार बीच 3 बुंदा सहमति भेल संगे संघ द्वारा आह्वान कयल गेल सभे आंदोलन के कार्यक्रम सब स्थगित भेल अछि। आइसा अस्पताल में सेवा नियमित भेल अछि। उपभोक्ता अदालत चिकित्सकीय अभ्यास संबंधी मुद्दा में केने कार्यवाही के निर्णय प्रति आपत्ति जनबैत संघ के नेतृत्व में चिकित्सक तथा स्वास्थ्यकर्मी अस्पताल में आकस्मिक सेवा बाहेक के सभे सेवा बहिष्कार क क आंदोलन करैत आयल छल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय में संघ के प्रतिनिधि सहित स्वास्थ्य मंत्री प्रदीप पौडेल, कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री अजय कुमार चौरसिया आ उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री दामोदर भंडारी बीच भेंट वार्ता माफ करब वार्ता भेल छल। मांग सबक संबोधन करब विद्यमान कानूनी एवं नीतिगत व्यवस्थापन में आवश्यक संशोधन लगायत विषय में 7 दिन भीतर सुझाव सहित के प्रतिवेदन पेश कर जका कार्यदल गठन करबाक सहमति भेल अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय के आपूर्ति व्यवस्था तथा उपभोक्ता हित संरक्षण महाशाखा प्रमुख संयोजक कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्रालय के सचिव स्तर के एक सदस्य आ स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के सदस्य प्रतिनिधि रह जका कार्यदल गठन करबाक बताओल गेल अछि। तहिना कार्यदल से प्राप्त प्रतिवेदन तीनू गोटे मंत्री आ नेपाल चिकित्सक संघ लगायत सरोकार वाला पक्ष सब सम्मिलित टोली में पेश क क कार्यान्वयन करबाक उपभोक्ता संरक्षण ऐन 2075 लगायत के विद्यमान कानूनी तथा नीतिगत व्यवस्थापन के आवश्यक संशोधन के लेल 11 दिन भितरे नेपाल सरकार मंत्री परिषद सँ संबंधित मंत्रालय सैद्धांतिक सहमति लेबाक आ फास्ट ट्रैक सँ कानून संशोधन के लेल यथाशीघ्र प्रक्रिया आगा बढ़ेबाक सहमति भेल अछि। नेपाल चिकित्सक संघ लगायत सरोकार वाला संघ संस्था सभे आंदोलन स्थगन क क नियमित सेवा फेर सँ संचालन कर सहमति भेल अछि। बीमारक इलाज में लापरवाही केने कहैत उपभोक्ता अदालत पछिला समय किछु अस्पताल सबके क्षतिपूर्ति तिराबऽ के फैसला केने छल, जाहि के विरोध में चिकित्सक सब आंदोलन करैत आयल छल। एखन देश भर मानसूनी वायु के प्रभाव रहल अछि। मानसून के न्यूनचापीय रेखा सरदर स्थान के आसपास रहल अछि। जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार कोसी, बागमती, गंडकी, लुम्बिनी आ कर्णाली प्रदेशक किछु स्थान समेत ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसात भेल अछि। आइ बेरिया में सभी प्रदेश के पहाड़ी भूभाग के किछु स्थान में आ बाकी भूभाग के किछु स्थान सब में ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसातक संभावना रहल अछि। आइ राति में कोसी, गंडकी, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूरपश्चिम प्रदेश के पहाड़ी भूभाग के किछु स्थान में तथा बाकी भूभाग के 1-2 स्थान में ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसात के संभावना रहल अछि। कोसी, गंडकी आ लुम्बिनी प्रदेश के 1-2 स्थान में भारी बरसात के सेहो संभावना रहल महाशाखा जनौलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के गुजरात में बुध दिन भिनसर पुल टूटला पर गाड़ी सहित नदी में गिरल सब में से 9 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। गुजरात के बड़ोदरा जिला के मसीहार नगर महिसागर नदी में बनल पुराना पुल अचानक टूटल अछि। चलन चलती में रहल वह पुल के एगो हिस्सा टूटला पर किछु सवारी साधन नदी में गिरल अछि। वडोदरा जिला अधिकारी अनिल धमेलिया के अनुसार उद्धारकर्ता नदी से 9 गोटे के शव भेटल अछि। अन्य 6 गोटे के घायल अवस्था में उद्धार कयल गेल अछि। धमलिया के अनुसार पुल टूटला बाद 2टा ट्रक, एगो पिकअप भ्यान, एगो इको कार आ एगो ऑटो रिक्शा नदी में गिरल छल। गुजरातक सरकारक प्रवक्ता ऋषिकेश पटेलक अनुसार राज्य सरकार वएह घटना के जांच करऽ आदेश देने छथि। वएह पुल 4 दशक पुराना रहल बताओल गेल अछि। भारत के राजस्थान में वायु सेना के फाइटर प्लेन दुर्घटना भेला से 2 गोटे के जान गेल अछि। राजस्थान के रतनगढ़ में भारतीय सेना के लड़ाकू विमान दुर्घटना भेला से पायलट सहित 2 गोटे के मृत्यु भेल भारतीय संचार माध्यम जनौलक अछि। दुर्घटना के खबर प्राप्त भेला साथ प्रहरी आ प्रशासन के टोली घटनास्थल पुगल छल। स्थानीय के अनुसार आकाश में बड़का आवाज आब जका विस्फोट भेल फाइटर प्लेन नीचा गिरला पर खेत भरि आगि लागल आ धुआं देखल गेल छल। दुर्घटना में पड़ल विमान वायुसेना के जुग आर भेल बताओल गेल अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः से दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, ता धरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।